जनता प्रगतिशील पार्टी के अध्यक्ष हृदय त्रिपाठी राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी द्वारा विधेयक प्रमाणीकरण कयनाइ के विकल्प नहि रहल बतौलनि अछि। संघीय संसद के दुनू सदन दोसर बेर पारित कऽ कऽ भेजने नागरिकता संबंधी विधेयक संविधान आ संसदीय सर्वोच्चता के मान्यता के आधार में सेहो राष्ट्रपति भण्डारी द्वारा प्रमाणीकरण कयनाइ के विकल्प नहि रहल हुनक तर्क अछि। सोमदिन काठमाडौँ भेल कार्यक्रम में ओ नागरिकता संबंधी संवैधानिक व्यवस्था के कार्यान्वयन कर औजारक रूप में आयल ई विधेयक राष्ट्रपति से दोसर बेर सेहो प्रमाणीकरण नहि भेला पर देश में दुर्भाग्यपूर्ण अवस्था अयबाक चेतावनी समेत देलनि। ई विधेयक में संविधानक धारा 11 के उपधारा 3 कार्यान्वयन के मात्रे व्यवस्था कयल गेला से एहि के राष्ट्रपति भण्डारी पहिल बेर पुनर्विचार कर मिलबाक व्यवस्था भेलो पर दोसर बेर ई सुविधा नहि रहल सेहो ओ बतौलनि। लिएर देशमा जुन अहिले राजनीतिक विभाजन या राजनीतिकरण गर्न खोजिएको छ, यो दुर्भाग्यपूर्ण हो। त्यस विधेयकमा अरू केही पनि छैन। जम्मा जम्मी जन्मको आधारमा नागरिकता प्राप्त गरिसकेका व्यक्तिको सन्तानलाई वंशजको आधारमा नागरिकता प्रदान गर्ने भने हाम्रो संविधानको व्यवस्थाको धारा 11(3) अनुसारको व्यवस्था मात्रै गरिएको छ र अर्को एनआरएनको विषयमा एउटा व्यवस्था छ जो हाम्रो संवैधानिक व्यवस्था नै हो। गैर आवासीय नेपाली नागरिक जो नेपालीहरू छन् तिनीहरूले राजनीतिक बाहेक अन्य अधिकारहरू प्रयोग गर्न पाउने भन्ने जुन संविधानकै व्यवस्था छ, त्यसकारण प्रस्तुत विधेयक संविधान कार्यान्वयन गर्नको लागि सबभन्दा उपयुक्त औजारको रूपमा मात्रै विधेयक पारित गरिएको हो। तर यसलाई राजनीतिकरण गर्न जुन खोजिएको छ, यसले कहीँ न कहीँ दुर्भाग्यपूर्ण अवस्थामा देशलाई लैजान्छ। र हामी संविधान र अर्को एउटा महत्त्वपूर्ण प्रश्न के छ भने संविधानले दिएको संसदीय सर्वोच्चता, फेरि म दोहोऱ्याएर भन्छु यो कुरोलाई, संविधानले दिएको संसदीय सर्वोच्चता कायम रहने कि नरहने भन्ने पनि प्रश्न यहाँ जोडिन पुग्छ। अध्यक्ष त्रिपाठी ई विधेयक में गैर आवासीय नेपाली सबके राजनीतिक बाहेक और अधिकार दैत नागरिकता देबाक व्यवस्था सेहो संवैधानिक भेला से एहि के गलत नहि बुझ आ राजनीतिकरण कर खोज नहि हेबाक बतौलनि। ओ प्रतिनिधि सभा के निर्वाचित सांसद रेशम चौधरी लगायत के टीकापुर घटना के बंदी सबके तत्काल रिहा कर सेहो सरकार के दबाव देने छलथि।